आ ना। है, चलू नहीं यहाँ पहले। बाप रे, एते जीट जाट करैत रहै छै। ए जाले हम नहीं चलब आ जाले हम नहीं कुछो करब ताले होइबे नहीं करत। अहाँ के माय या बहिन दिन भर हमरा तंग कर के दिमाग खा जाइत रहैया। हर एक काम ओकरा टस बोला टस ठीक करै है। करै छी। कुर्सी ला त। आ यहाँ घर रहि का देख लियो कते काम कुर्सी के ला करै छी। गे। हर दिन बोलत बोलत हमरा दिमाग अथी भऽ जाइया। अहाँ लबर लबर बजना कने कम करू। चलू। अरे अरे झाड़ के दही ने गर्दा नहीं देखै छी, झाड़ के पोछ ना दही, दिमाग नहीं हौ। एकटा आर कुर्सी लगा जो। है पोछा दी तो बैठ, ई भाषण रहिया है बुझलियै, कहियो तऽ देखने कहीं है ये ने पोछ। कपड़ा कहाँ जो, कपड़ा कहाँ जो, कपड़ा कपड़ा साड़ी में, वही लगा। साड़ी में पोछ ना, साड़ी में हाथ से पोछै छै, साड़ी में पोछ। मैं बाप की करै छी, मैं बाप खाइ छै हमर my बाप बोलाबै छै। चल। वो कुर्सी ला। आइ देख लेबै यहाँ घर रहि कऽ कते काम करे बुझली ना, आ देखबै हमरा कतेक बजाबै छै ई सब। रे बोला पोछ एकरा नीक से। भाभी अहाँ एना किया करै? बस जे कहब से करू, ठीक ना? है कनिया एना किया अहाँ जोर से बोलै छियै? बस करू, जाले नहीं बोलब तले अहाँ के my बेटी के त दिमागे नहीं है, कुछो करबै बिना। रे तो काम करबी कि कनिया कनिया करै छी? काम करबो त पोछू बोले। मुंह कथी तक छी पोछू। हां जे करै छै तो कर दे। आ देखी हाथ से पोछै छै, ऐसे पोछू ना कपड़ा से, हाथ से पोछै छी। माय my बचा लेतै, खाइ छै हमर नाम लै छै my बाप के। सब चीज जोड़ै छी तऽ जो हम मैं बाप करै छी, मैं बाप तऽ बूढ़ भेल। बौआ आइ हमर नसीब एहन जरि गेलै जे सासुर में आइ जे छै से ई हमर अवस्था भऽ गेलै, तें ने हम तोरा सबके द्वार पर एलियो बौआ, आ तब तू हमरा एते सता रहल छी। सताबै छौ गे, खा ले दे के तू कर। मारै छै कि पीटै छै कथी कथी से एकरा हम सताबै छियै। जहाँ रहै छै लोक तहाँ काम पर अहाँ चुपू, अकरा हम भेंट करबै, चुप अहाँ। बौआ ए देखी तऽ ई आठ आर सेटा एना छै वो कल पर। आइ छोट गो रही तऽ दुनू भाय बहिन कते नीक जे छै से आइ दै छलियौ नाश्ता बना कऽ, बौआ रे टिफिन लऽ कऽ जो स्कूल, आइ हमरा तू कोन गति करा रहल छी? ऊपर से हम नहि बुझै छै। ई देखी तऽ गैस के चूल्हा के ओहिना छै, उ एगो गिलास से एगो ओहिना काम करे बाजल। खातिर एते काने लगे हुँ हुँ कर लगैत रहै छै। एकर नौकर छै, हम कह कऽ देबै हिनका खाइ ला। आइ बैठ। अखन तक एक भुखले छै my गे। बौआ ई कनिया नहि खा कऽ रखलखुन रहे। कनिया के हम खाली जल खा देल रहे, कनिया खा आ तू आ के तोरा हाला के लिए सुतले रही तो उको मार उता मार जल्दी। जाओ अहाँ बुढ़िया के देखियो। मैं गे मैं खाइ छै कथी पेट पहाड़ तो तोहर के नाना या के हां वो ना सर सर रहो। देखियो ना काम काम करे न छै, कर नाटक रहे करे छै, छै नाटक करे वो छै, क्या नाटक काम करे है छै, क्या कर तू? हां ओला ठीक है। मुंह नहीं देखो, चुपचाप बाहर ना धो ना, धो ना, कथी पकड़ ना, कहै छी, धो ना, कथी कहै छी? पकड़ ना, धो ना। जरा लागत रहे। तू कथी लग रहा गरगोटिया दै छ? कथी करी एकरा बैठा ओने रखे, वो की है? वो बाहर उतर देख त अंगना में कते लगल छै, कते लगल छै। घर अंगना महीना रहे छै, बोले पैसा बाबा काम पर। करू, जाद अली झाड़ू पकड़ू, ऐसे बाहर चुप हाँ, बाहर। हाँ। छोड़ दे जाएगा अभी मॉल में रह रह हम मॉल में। मैं अब बाहर एक आदमी दुनू में से एगो काम अरे ऊ पत्थर के धो दे, देख त कते लगल छै। ऊ धो मसाला के पिछली रात में वो हमर ना बेटी छै। सुखीत नहीं अले ओकरा दुआर में, हमर बेटी के बहुत ए नाटक कम करू, धो आ तू बाहर। कनिया अहाँ के तऽ भौजाइ ना हमरा। ए हम भौजाइ नहीं जाइ छै, बैठ के खाइ छै, हमर भौजाइ जा पढ़नी सकै। पकड़ ना। बेटी तू नहीं खाना हम चना। चल, माँ बेटी में बड़ प्यार छै। अरे पकड़। जल्दी जल्दी मार जा, चलो रे खजा। प्यार माँ बेटी में दिखावे। रे बौआ रे बौआ रे हमने जानी। बौआ भाई हम ना बुझै छियै, जल्दी कर उ सब करे काम छै। ई लोही पाथर वही ना छै देख रे रात से। धो दै छौ ई बौआ। फूल ई छिपा आठे छै वही ना देख खेलकै जा धोए के दे धोते रखल। ना, धोते ना, धो के दुनू झाड़ू लगा के आ। चलो अपना सब खाना नहीं खेबै, चलू खाना निकालै छी। बेटी तू खाना अरे जल्दी जल्दी कर। खाली हमरा भूख लागल। अच्छा भूख लागल ना तऽ जल्दी जल्दी काम कर, तोरा खाना देबो बुझले ना। भूख लागल तऽ काम कर ना जल्दी। फिर मैं बाप कहियो मांगू दिमाग मैं पागल आया कर देलकै। बाप सब चीज जोड़े छी दै छै हम या मैं बाप। मैं गे रात में खाय ला देलकै ने ते कनिया छी। देखी कते से कहै छै देखी कनिया साँझ में खैने रहियै तऽ राति में बाप। खाइके की जरूरी रहै? मैं गे खाना छीन कऽ अहाँ बैठू ने, हम अगला साल सारा हमरा एते दुख भगवान तो हमरा बेटी नहीं एते दुख गोसैया ऊपर से दे देलकै। हे गे गोसैया गोसैया तोरा काम देता उ काम कर ना जल्दी उबा मैं गे ए का डोली उ एकरा सब ले जो। हां हां दे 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 मार बेटी का दिन फरार दे देलकै। मार मार ई सब मारे बिना सब एकर दुनू मारे के फर जाय मार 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 रुक रुक करुए मां जाय छी कथि लाते करे छै बौआ रे बौआ। रुको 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 अरे हमर बेटी के दुख पड़ले विधवा भए गेलै। हमर बेटी हमरा दुआरि में गेलै हमरा बेटी के मारे छै मुंह बावे छै भूख लगल जा एको दिन दादा नहीं लगे छौ चंडाल जही कोक से तोरा जन्मेलियो वही कोक से एकरो जन्मेलियो। रुक ना हमार बात सुन ना मुंह बावे छै वो दे से भूख लगल। अरे बा बाप रे गांव के लोग सुनते त की कहत बेटी का मर तो गाल में नहीं छोड़बै हम बेटी का मर तो छोड़ ना हमर प्राण चल जेतै हम बेटी का नहीं छोड़बै। हमर बेटी दुखी त हमरा दुआर में एलै बैठ के खाइए नहीं छोड़बै। ओते मुंह बावे छै जे भूख लगल जाय छौ कतौ मर जाब हम कथि ल हमरा हां जो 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 तोरा खातिर बाबू बेटी हमहू मर हां जाब। जो जो मार जा दुनू मार बेटी धमकी हमरा नहीं दे जो ए रुक ना रुको ना जैना तोरा पोसलियो चंडाल तेना एकरो बेटा की करत पोसलियो। कमाई छौ आय पोसलियो कमा के सात घर दुश्मन के एहन भाई भौजाई नहीं होई हो। एहनो नहीं होई हो जब बैठ के खाइया काल खुना जे तीन गो रोटी बसिया देलको नाश्ता करले उहे आ गए ने जो पेट दुखाय गई में। ओदा भाई ओदा भाई ओदा भाई खाइयो अरे काम करके है ना खाना के ना दे देबै। जा दियो खेते की कहते लोग हमर बेटी कनी खाइयो ला दे रे चंडाल रे हमरे आर जला छै। बैठ बैठ दा दा दे दे बैठ के दी दे दे छी निकाल दो कन्या भात देबै दुनू माय बेटी के हमें दऽ दियो मार भात खा लेते। अरे बा साइड दे देबो ओकरे ना माय बेटी खेते अलियो पानी लऽ के जाओ दऽ दियो आ कहबै खा का नीक से पूरा काम कर ले आइ दिन भर में। ये मां खो पानी दियो पानी दियो पानी दियो पानी लऽ के नहीं पी सकले पानी दियो हां दियो हम कथि ला देबै गई चंडाल ने पानी डाल दई गे भगवान गे मैं गे जल्दी खाना काम कर के गे गोरु छिए जे गमला उठा के हले हले गाय गोरु से कम नहीं खाइ छ बुझला कहै छै कि कनिए दै छ नहिए दै छै तै दुआरे ना जे बसलियो ना त कुछो नहीं रे तम भाग मार मार रे। अरे सुन न कहे जो हमर दुख नहीं बुझै छी कोई दुख नहीं बुझै छी तो वहिना दे जे खाइला काम कर तोर कोनो दुख नहीं रे छै सुख से बौआ खाइ छी रे तोरा छोट गो रही त एना ही हम दै छलियो तोरा खाइ ले फुटला छेपा में दै छलिए हम नहीं देखलिए गे। ए छोड़ू तहिया के बात अरे अपना मार भाता खाइए पहिना या धिया पुता के भात छानि के दिए तकर डन आज तू हमरा मार भाता देली। मार भात हमरा नहीं खियाना छी जे कोनो पोस पर के जमान के मार भात खराब होय छै धिया पुता के भात छानि के खियाबी खो पहिले खो मार रहते में नून छीट के पिबियो चटनी आर नहीं छौ सब्जी नहीं देबै त अरे सब्जी ना ना आबै सब्जी खतै चटनी सब्जी छोड़ दियो ए जे कहिया से देबै की छोड़ दी कुछ कनिया के नहीं भौजाई जे एते हमरा सताबै छै। हमर भौजाई बड मानै छै हम भौजाई यहाँ रहि के नहीं जाइ छियै भगवान प्रभु जी का हाले जल्दी नाटक बंद करू आ जल्दी खतम चल जाते का कहे चूड़ी ले ओते का लाठी जल्दी खतैया काम करे हम जाइ छी भौजाई भर सगुआई ना केने रे हरा शंकनी का सीखना रे नैहरा में सब का तू भात खा ले बेटी छान के भात खा ले बुझली हमे मार पी लेबै। मैं एतबी भात ने दुनू माय दिन के हेतै गे बुआ जेतै तू भात खो बुझली हमे ई मार पी लै छियै केना के खेबै गे मैं गे मैं गे केना के खैबै एतनी मैं गे मैं तू भात खा ले हमे मारे पी लेबै। आब हम कतौ मरि हरि जाम हम तोरा खातिर देखी कते हम गंजन जे छै से हमहूँ भरल छै तोरा हमरा खातिर तोरा देखऽ नहि चाहै या छियौ। मर भाता खा के धन अर्जन माँ तू जी माँ अब नहीं हम अयबो तोरा द्वार पर कहियो गई माँ। माँ गे माँ। हे भगवान एहन बेटा पुतो साथ ए ससुराल छी गला में गला मिल के कानै छी खाए देलिए तया नहीं खेबी नहीं का बेटी के मैं खाइ छियौ रे बाबा रे। खाली मारो ना हम पिया तू चल जूता जूता पकड़ ए ए सुन ना जूता निकालो गुड़िया का। हां नसीब ना है तोरा रे केनियो खा दे रे बौआ। भगवान खाय ला देले तखनी से नाटक करै छलियै की हम खाय ले ये माल खटाय चल निकल एकरा सबके भूख नहीं खाना पिया दे ने रे। खेती में जो देखिए मकई कुत्ता खोलने छै जब खेत में जाइए चल चल भगवान एहन बेटा ए, ए, चल, चल, साथ चल, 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 चल। भूख नहीं त लागल ना त खा लेने रहते। चल नाटक करै छली सब।